आउ आउ, आइ सब गोटे के हमरा चैनल पर में स्वागत अइ। हम ललित नारायण झा मिथिलासँ बाजि रहल छी। आइ एतऽ छोट छिन भोजक आयोजन छै। देखियौ, यानी भात दालि तरकारी तरुआ यानी पापड़ दही अचार सब किछु बनि रहल छै। एतऽ खाना बनि रहल छै। अपना मिथिलामे तऽ जनिते छियै, यानी कोनो कनिक टाके कार्यक्रम भेल तऽ ई बात जरूर छै जे कि कमसँ कम 200 300 आदमी खेबे टा करत। अयो मिथिलाके लोक, मिथिलाके समाज तऽ ओहि पाछा अखन तक पछुआयल अइ। देखै छियै आरो कोनो राज्यमे देखियौ, देखियौ एक तरफ बनि रहल छै, एक तरफ सब खा रहल छथिन, यानी बेरा बेरी के तोड़ खाना चलतै। यानी नाना प्रकार के व्यंजन छै जे छै अपना मैथिल समाजमे सबसँ नीक मानल गेलैए। भात दालि तरकारी 4 रंग के, पापड़ चरौरी सब किछु एतऽ उपलब्ध छै। आ सब अपना जिनका जते सट्ठा छै, जकरा नहियो छै सट्ठा, जिनका नहियो छै कनिकबो यानी सट्ठा, से यानी कोनो ने कोनो व्योंतसँ यानी अपन जे पुरखा सब कऽ एलखिन सब दिनसँ परम्परा जे चलि रहल छै भोज आयोजनके, यानी कोनो पाबनि कोनो तिहार कोनो कार्यक्रम भेल कनिकबो टाके घरमे खुशीके गमके चाहे जाहि चीजके हुए, ओ यानी ओहिमे जनिते छियै सब गोटे जे मिथिलासँ हैब, ई तऽ बुझिते हेबै सब गोटे अपने सब किया एते पछुआयल छियै। आ पछुआयल छियै ताहि लेल दुःख नहि कनिकबो टाके अइ, कमसँ कम ई तऽ छै ने यौ अपना ई सट्ठा अइ जे कि हम कनिकबो टाके घरमे काज करै छी तऽ अपन समाजके खाना पीना खुअबै छी, ओकर मान आदर राखै छी। इएह धर्म छै, इएह कर्म छै जीवनमे। की छै, कतेकके कमेलक के लादि कऽ लऽ गेलै। तऽ देखियौ एतऽ नाना प्रकारसँ भात, भातके देख लियौ जे कि हैया चरौरी छना रहल छै, यानी पुआ सन सन चरौरी छै। जे बाजारमे सबसँ नीक चरौरी भेटल ओ कीन कऽ लेलहुँ आ एतऽ बनि रहल छै, छना रहल छै, रखा रहल छै। यानी एक तरफ सब खाना खा रहल छथिन आ देखियौ एक तरफ बनि रहल छै। यानी जेना जेना जे घटै छै, देखियौ सब रङ्गके पापड़ चरौरी सब किछु छै। तिलकोरके तरुआ सेहो एतऽ भेटत। आ भात देखियौ, भात केहन चिक्कन लगै छै। रातिके समय छै, गाँव घरमे तऽ लाइटके देखते छियै, तऽ आइ लाइट नहि छै, एहि बातके बड़ा दुःख अइ, लेकिन की कयल जेतै, जे कार्यक्रम छै ओकरा तऽ पूरा कयल जेतै। आ खाना बनबऽवला एकटा बॉलके सहारे जतऽ खाइ छथिन सब गोटे ओतौ एकटा बॉले छै, यानी ओ जे छै से बैटरीक वाला बॉल चलि रहल छै। तऽ गाम घरमे जनिते छियै सबके अपन अपन परिस्थितिके हिसाबसँ सब चीज रखै छथिन। तऽ हम ललित नारायण झा अहाँ सबके ई वीडियो देखा रहल छी। देखियौ ई खाना खा रहल छथिन। अहाँके फ्रेश वीडियो नहि देखा रहल है, ताहि लेल हम क्षमा प्रार्थी छी, लेकिन की करू, हमरा तऽ कनिक मोटाके काज होइ छै तऽ अहाँ सबके आगाँ ई वीडियो राखि दै छियै जेकि यानी गाँव घरके कमसँ कम कतहु अहाँ छी, लेकिन गाँव घरके सब कुशल बात समाचार सब अहाँके प्राप्त हुए, इएह हमर सब दिनसँ एहि इच्छा जेकि हमर दर्शकके हमर गाँवके सब बात मालूम होइन। बेर बेर पर देखियौ गाड़ीसँ जे बड़का आदमी छथिन से गाड़ीसँ आयल छथिन ओ खाना खाय लेल अपन।